जी नमस्कार, की हाल समाचार? आशा करै छी सबगोटे बढ़िया हैब। हम अनंत झा फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल जकर नाम अछि next gen E D U tech. 2023 में जते भी विद्यार्थीगण 10वीं पास केलहुँ हेँ या फेर 12वीं पास केलहुँ हेँ या बी ए पार्ट 1 में छी, 2 में छी, 3 में छी या पी जी में छी, हुनका सबके लेल एगो आवश्यक सूचना। 2023 के लेल post matric scholarship S C, S T, E B C, B C सब जाति के लेल निकलि गेल हन। तऽ जतेक भी विद्यार्थीगण पोस्ट मैट्रिक स्कॉलरशिप में अप्लाई करऽ चाहै छी हुनका सबसँ निवेदन, यथाशीघ्र अपन नजदीकी ऑनलाइन सेंटर पर जाउ और post matric scholarship bonafide certificate वाला फॉर्म जल्दी जल्दी अप्लाई कऽ लिअ। शिक्षा जगत के और खबर के लेल और मैथिली में कंप्यूटर सिखबा के लेल एखने हमर YouTube channel next gen E D U tech के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।